बिशनपुर गाँव पहिलका बोलेना रहे ओहिठिना बैठक छियै गेलै भगिन्दर बिहार के। हम ओते नहि बुझै छै, चलू चुपचाप बाजार। कहने छलियै ने जायब तऽ साड़ी कीन देब, चलू। साड़ी काल्हिओ कीनल जेतै। नहि, सब ने अहाँ कमबैते रहै छै, कहियो ने हमरा संगे जाइ छै बाजार। पूरे गाँव पहिलका के आइ छै नेता सब झड़ल ओहिठिना बोलेना छै, नहि जेबै तऽ काम कते नहि कला लगतै बाजार में से कहू तऽ? वही तऽ कमती में 2 घंटा लगतै नहि मात्र। तऽ फोन करब ना तऽ यहाँ चलि आयब, ओहिठिना बसंती पकड़ि कऽ चलि आयब, बाजार में भेंट भए हमर तऽ जेतै। कपारे जड़ल रहा संगे बियाह भए गेल, कहियो हमर कॉल नहि करै छी। करै छलियै ने ताहि दिना, शुरू में गड़बड़ा गेलियै तब ने हमरा दोसर करऽ पड़लै। तऽ जाउ ने ओकरे कॉल करब, हमर कॉल करै छै? से ने, दोसरो केना छी तऽ मानदानी अहाँके करै छी ने बेसी। कथी करै छी? कुछो नहि करै छी। हम कहै छी चलू बाजार तऽ कहै छी जा चाहे काल्हि एनो काम ओना छै। गेली लब की? काल्हि खबै ओना छै काम। कथी भेलै यार, कथी ला हल्ला करै छियै? शर्ट ना नहि आना जेबै, गेलै ई सब भैया आर के गेलै। ना ना आबै छी। ओते हम नहि बुझै छी, चलू हमरा संग से ओ कहि। जे बैठल छल तऽ ओकरा नहि कह सकैत रहियै शर्ट लाबि देना, हमरा हल्ला करैत रहै छियै। लाबियो देलियै तऽ की हे, बुढ़वा याद खूब नीक से खिया पिया बुढ़वा के। हम खिया देब ओकरा, जानना छै घर में खाली टीवी के छै चैनल बदल के देखै ले। आ अपना नहि देखै छी? एहिमे पैसा कहाँ यऽ? पैसा हमरे दनरिया राखल छियै, दनरिया अपन चिकन फपी के तऽ जान ओकरा से मांग। मोबाइलो नहि यऽ, जाउ जाउ एकरती। ओतै राखि देने छलू कोइठना? नहि हम जायब। पैसा लाबै छै कमा के तऽ दै छै, ओकरा चिकन फपी के राखै कतौ लए, जाय अथी लगै करै छै, लए। हर हर खट खट करैत रहै छै, तब तऽ मन नहि कहियो कतौ जाय। हम नहि जानी अहाँके जाउ ने पैसा। एकरती, नाना ने यौ मोबाइल है तेरी भला मना तऽ। देह लागल जेना टूटि जेतै तहिना करैत रहै छै हरदम। हे बुढ़वा यात ने बढ़िया से खिया पिया, बुढ़वा रोज में काम करी छै, अखाड़ महीना हमे होइए ई रोपनी केना। काम करै छै तऽ हमही टा छियै अंगना मे से और लोग नहि छै अंगना मे? यहाँ लग जे हमरा हरदम कहैत रहै छै। बुढ़वा के पसंद के ऊ छै, हमर पसंद के यहाँ छै, तऽ यहाँ तऽ है ने बुढ़वा ओकरा के राखल। पसंद के ऊ छै तऽ ऊ दे दे खा ले तऽ की भए जेतै, से हमरे देना जरूरी छै? हमे कामे काम करे खातिर हमरा लागना छै। भैया लिअ, ओते गप नहि करू एहिठमा, बुझलियै? जतऽ जाइके यऽ ने ततऽ चलि जाउ। पैसा कहाँ ने एलियै? मोबाइल आनि के देलू ना। ए पैसा हमरा यहाँ दे। देने छलू राखे ले, देखियो ओहिठिना कोइठिना राखली। राखि देना तऽ कतऽ या हमरा ऐ राति में एलियै साँझ में ओना से तऽ देलियै देने रहियै ने पैसा। हवे लिअ। हमरो नहि रहै छै सुरता, आ यहू सबके नहि रहै ए छै। लिअ ने, पकड़ू ने, बुझैत रहै छै। छै सबटा 500 नहि, कनि लए लेलियै। विश्वास नहि ने होइए, ताहिमे 2 गोरा ए। के लेलक आ नहि लेलक भए जेतै बीचमे गड़बड़। दूटा कर लिअ, कथी छै, एकटा नहि एकटा जकरा नहि समरतै से। दूटा केना छै तऽ ककरो भेला केना छी? आ भेला के जखनी कहै छलू बाजार मन जाय हमरा कहलियै कतऽ चलू। यहाँ के बाजारो से विराटनगर न जेबै बढ़िया से। बेसी ने बस कर दै छै, चलि जाउ एहिठमा सुति के। देखै छियै ताना। साचे बन जेबै। आ न न जायब, कहै छी हम आबै छियै, एहि बुढ़वा के खिया पिया देब। साचे से बन जेबै। काल्हि खुमा जायब विराट। ए हेतै लिए जा। देखबै हे बुढ़बो के हम ताकबै। कुछो नहि करब। हरदम तऽ चिकन और 2टा क्या कानि लियौ, जाउ, हम नहि करब। जान कला कते किचिर किचिर करैत रहै छी। तोरा कुछो कहै छौ? ओकरा कथी बजबै कहै छी? जाइ छौ? हरदम किचिर किचिर कथी तोरा करैत तऽ रहै बाबू छी ओकरा? पूजा करबू। पूजा करै अरे छी हमरा कथी? पूजा करै छौ ने? केहन रहै छै ने दोसर करलको नीक से राखी। पहिले के रहा छिटी वाली, अब तेरी वाली था ना। हाँ, कथी कहै छौ? बाप रे बाप, अखन तक हमरा एकटा जल खइयो पानि कोनो बात छै? ऐं, अहाँके हर जोतैत जोतैत पानि उपछैत उपछैत अखनी तक। ओते हम नहि बुझै छियै। एकटा से बेटा हमर नहि भरल ने तऽ दोसर आनलक, ओहो जे नहि पहुँचाबै छै ने, और 2टा खाउ क्या कानि लेलक तब जात। आ एकटा अपना पानि लऽ पसंद दे के अकेला अपना रहे से नहि दैया जाउ। खाय लए से नहि दै हमे छै। जे केने रहियै तऽ कोनो बेजा छै हमर। तऽ कथी लए नहि लए के गेलै जल खाय से? दुनू टा भए गेल ना खटुए एहन। हाँ, तऽ चुपचाप पैसा हम आनि दै छी खाना। नहीं दिया ऐं, तोरा और के एहन सोरगर सटगर अखनी तक प्यास से मरि गेलू। ऐं, एक रति विचार नालक चीज नहीं, बाप रे बाप। ऐ रति बेना लाबो। हम कुछो नहि करबै। हमे और 2टा कहू आनि के देत, देखलियै? हमरा कर्म में भगवान की लिख देने छलै, नहीं लिख देने छै। ई सुखले चूड़ा अखनी तक हम जलखै नहीं खेलू है, आनि के दए देलकै है। देखा तऽ एक सौ कुछो रसगर बना दैत रहे, खाइत रहे तू। मोचा असगरे काम करत करत मरत रहै छै। एकटा महारानी जे यऽ से बैठल रहैया तऽ पलंग लग पर जा कऽ। आब गेलै एक गेलै पैसा कतऽ छी? गेलै छौड़ा कतऽ, छौड़ा गेलै कतऽ, गेलै कतऽ? पुछिए जे ने से चिकन खा ले, खाती नहि तऽ कतऽ भुखले रहि जेबो ओहो खातिर। नहीं खेबै तऽ देबो करतै खाय लए। ई कोन घर के धिया पुता सब छियै। पानि आनि कऽ दैबऽ तऽ कऽ दै छौ से। हम कुछो नहि देतौ, सब कुछ आनि कऽ दिअ पड़तौ। की भेला काका हौ? अरे चोरा देलक गला लागि गेल एक रति पानि। चिकन ठपी पुता देलक लोटा पानि आनि कऽ हमरे आशा अछि। दू दू टा पुतोह क्या लेल हौ खाना में आफत छौ हौ। अखनी तक कहत 2 बजे छै, अखनी तक जलखै अखनी एलियै घर में तऽ खाइ छियै। से तो है ना विचार करबा। छौड़ा हमर नेता भए गेलै, एहि गाम ओहि गाम केना घुरै छै, दू दू टा बखारी बान्हि देने छियै दुआरि पर, बाप निकाललो जाइ छै बोरा के बोरा। आ उ चिकन थोपी पुतोह रह सेहो ने मानदान करै छ। की कहब कोन घर के ना खतू सब चलि एलै हँ, भगवान एहन ककरो नहि दिह। कहल हँ पुतोह हम जिता गेलियै। पुतोह मे कोनो हारल छियै? समाज के लोक के कहै छियै अपना कथी बाल जे कथी बच्चा के। लोक की सुनबैत रहै छै, लोक सुनबैत रहै छै तऽ हमर चुपे पुतोह रह, रह, चुपे रह, बुझि चुपचाप गेलियै। खा लेतै तऽ चुपे चाप मुँह बंद करना ई रहतै से चूड़ा तो अपनो बाप के देने छला खाय लए। हमर बाप करना छै नहि बच्चा खेतै के सूखा चूड़ा नहि खेतै, गारा लगे छै, हम बना कऽ आनि दै छी। केना ने देखने रहियै तऽ एक रति अपना से देख के केने रहियै तऽ एक रति विचारो छै आ ई तऽ बाप रे ओकरा बाप। के तऽ तुरन्ते नियत बदलि गेलै, एक लोटा पानि आनि कऽ तऽ अखनी हम ई देने नहि, रहियै। नहि, नहि, आ से- कहै छै कि आनि कऽ से चिकन पानि कॉपी। तऽ पानि तऽ देलह। अखनी जे पानि नहि पानि नहि देतै, देतै हम तऽ मरिए मरिए ने जैतु हम। कहै छै बी बाप समदही बुझैत रहै। सिपाही नहि कहै छ तऽ सएह भाँज भए नहि, गेल छौ नहि, तोहर। नहि, समाज के लोक सब इएह हम सुधार करे लए कहै छै, अपना बेटा के बाबू दुईटा नहि कए दिह, एकैटा माँ भेलै। ओहिने गलती करबा धिया पुता के करै ना। छूला पीटना घुरतै गाम में। भए गेलै, भए गेलै, समाज के लोक सब से आ हाँ, एक अच्छा, थारी गलास ए, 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 ई, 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 कदर आ, ई, राखि दह। एक हम डोल शंका से आबै छी। बुढ़बा न तऽ जखनी आबै छै तखनी क्या क्या करते रहै छै, क्या क्या करते रहै छै। कतबो काम करै छै तऽ कमे भए जाइ छै। तोरो के तऽ चाहै छै कहिया बुढ़वा मरतै, हम लोग नहि बुझै छियै। मरतै ने तऽ की हेतै, की हेतै ओहन बुढ़बा? पड़ोसिया काम छियै, लगा कऽ खा लेबै। पड़ोसिया छियै, हम लोग नहि सुनै छै तोरो के लीला। तोरो के चाहै छै कखनी बुढ़वा मरतै, लए जा पानि कऽ अपने सहे। घरमे राखि ने लेतै तऽ। हम की करबै राखि सुनै कऽ? छै तऽ नहि राखतै तऽ कथी लए बोलै छै? बाल हमरो छै बुढ़वा की ओहिना के राखने छियै बुढ़वा के? कहुना के तऽ राखना छियै हमरे आर के। बिना दूध दही से बुढ़वा के खिया ख्याल नहि दै छियै, ओहिना सुखले। कहुना के तऽ राखना छियै हमरे आर के ना। लोग कोनो पड़ोसिया बातचीत नहि तऽ पड़ोसिये लए जाके राखतै, से नहि राखतै ना। बड़ बुझै। यदि ई वीडियो अहाँ सबके नीक लगल हैत तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करै लए नहि भूलब। जय मधेश।